हाँ अहाँ यौ गलामे दबा जायत यौ। ए हे हे, हमरा ई ठेका तोड़ै छै। ए, तोड़ तोड़। कते गर्दा माटि पड़ै छै, सबटा तिलकोरक साग पर माटि पड़ि गेलै। चटनी एक नंबर लगै छै जे खायमे। की करबै, नहि मिललै, कतऽसँ केना की हेतै नहि हेतै। है, की भेल हौ? अरे तू एना पानि उपछक छै यार। दू देखै ने तिलकोरक पत्ता कते हरियर हरियर छै बेटी। तते ट्रैक्टर चलै छै ने, सबटा बरक बलुआहा माटि बेटी पालिएमे आबि कऽ रहि गेलै, सबटा पत्ता अथी भए गेलै। तू और बेकार आदमी छै। एक तऽ हमरा वहीं जो दिन खुटियाल यऽ, तोरो दिन खुटियाल छौ। तोहर की भेल? अरिकंचनमे पिलुआ लागि गेल की? अरिकंचन बड़का पिलुआ लागि गेलै अरिकंचनमे, तऽ बुझै छी। है महाराज, केहन बढ़िआँ। तऽ काल्हिओ हम पारा चढ़बै लए गेल छलियै तऽ एक नम्बर पलायल पलायल हरियर पत्ता रहै ओहिमे। सौंसे चौक पर से बौआ एलहुँ हन। चौक पर से कीड़ा दवाइ लागि गेल रहै की? दवाइ नहि भेटल? नहि। पेट तेट खराब रहै की? नहि, और कोनो दवाइ लै के रहै। है तऽ छोट मोट दवाइ तऽ मोटको मे मिल जाइ छै, लए लेतौ तऽ से। ओ छोटका मोटका दवाइ नहि ने लै के रहै, स्पेशल दवाइ किछो लै के रहै। दवाइ कतौ स्पेशल होइमे नाम कहबक ने, की भेलै? अपना दर्द छै या कनियाके किछो भेल हन, मतलब जे कहै छै ताहिके दवाइ सब, कोनो अथी तबियत उबियत खराब छै की तै? अरे तब तबियत खराब वाली बात कहै छै। तबियत खराब रहितै तऽ हम दवाइ आनै लए जैतियै रहए। उएह तऽ नहि कहियो खराब होइ छै। लोक कहै छै लोक कनियाके तबियत ठीक रहै, तू कहै छै उएह नहि खराब होइ छै। केना कहियो आब तोरा? बजबक ने, मतलब कथीके दवाइ लै लए गेल रहऽ? अरे की करियै यार, हमरा ससुरारिमे एगो भैंस देलकै। मैचो तऽ 3 बियान बियेलै खुट्टा पर। पारा छियै पारी छियै? हमरे पारा लगा नहि रह पारी के। तऽ एगो तऽ पारा भेलै आ 2टा पारी भेलै। आ बहिंचो दी कनिया जाहि दिन से हम आनलियौ बौआ, की कहियौ। की भेलो हौ? एकोटा नहि होइ छै। सह? हँ, तऽ उएह दुआरे गेलियै दवाइ आनै लए। नट्ठे रहि गेल? हँ। कीड़ा दवाइ सब नहि मारल हँ? कीड़ा दवाइ केना मारियै? जे अथी कहै छै पारी अथी नहि होइ छै तकरा कीड़ा दवाइ दै छै तऽ पाल खाइ छै मारा। कीड़ाके दवाइ देबै तऽ ओकरा कोन कीड़ाके दवाइ देबै? तोरा डॉक्टर की कहलकै, मतलब कोन दवाइ आनै लए गेल छलह? हम तऽ कहलियै जे दवाइ आनि कऽ दै छियै जे एगो बच्चा भए जेतै तऽ। कोन मतलब दवाइ, के कहलकै दवाइ? अरे भौजी कहलकै जे बौआ नहि होइ छै तऽ एगो हेम पुष्पा आनि कऽ दियौ। हेम पुष्पा? हँ। मौगीके बात से कतौ मौगीके धिया पुता भेलै? तब केना हेतै? एगो तोही बता, तब केना हेतै? ई तऽ ओते हमरो नहि बुझल छल, लेकिन हम अपन पारावाला गप केवल कहै छियै। की पाराके की? जो अरे कोनो आन गाँवके या भैंस आबै छै तऽ लादिमे बान्हल रहल, ओकरा देखलक कि मन करै छै मतलब गर्दामी तोड़ि कऽ भागि जाय। कहियो तू मतलब कुछो तोड़लहक? तोरी। तब केना धिया पुता हेतौ? अरे अरे अरे, सुन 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 सुन, अरे सुन अरे अरे सुन ना, सुन ना, अरे सुन ना, तोरे के ठेका तोड़े ले, गर्दामी तोड़े ले किछु नहि फुरा रहल है। की गर्दामी तोड़बै हम? अच्छा के लिए छोरा गर्दामी तोड़े के मतलब कहलकै, जाइ छियै हमहूँ गर्दामी तोड़ि कऽ देखै लए, होइ छै कि नहि होइ छै। कपार सुधरतै। कहलकै हन ठेका नहि कहियो तोड़लक हन गर्दामी, देखिए गर्दामियो तोड़ि कऽ कहियो। बुझला रे शैतान नहि कंटो। की भेल? ई छोट बच्चा के हाथ में मोबाइल देने छियै, अपनो देखै छै ओकरा देखाबै छै, और ओकरा माथा पर असर पड़तौ, आँखि पर असर पड़तौ। मानबे नहि करै छै, की करबा? मानबे नहि करै छै। बुझला अरे, बुझाई ने एकरा से, मोबाइल अलग कर ने, अपना हाथ में ले ने मोबाइल। अच्छा ठीक छै, लए लै छी। बच्चा के कुछ नहि सोचै छै बच्चा के लेल। ये की करै छियै? खाना खाइ छियै। और तू करबे की करबी? खा कऽ चतरि जो ने मौगी भैंस जकाँ, तोरा बुते और कुछो यही छौ? दाना खाता है। और कोनो तोरा काज छौ? कोनो सोच विचार छौ? बुझला रे? हँ। हमरा तऽ की भेल? अरे। हँ। घरमे रस्सी आर छौ, भैंस तैंस बान्है वला रस्सी, गाय आर वला? रस्सी तऽ छै, की करबह गो अखन रस्सी? अरे रस्सी ला ने, काम यऽ। रस्सीके काम छै? हँ। जो ने देखी ने एगो डोरी छो ला ने डोरी एगो। एते रात के डोरी की करबो को? अरे ला ने काम य माथा चाटे छो। तोरी का काम। ला जतऽ छो एगो डोरी ताकि ला तऽ। हम की करबै डोरी आ नहि करबै सब बात में क्वेश्चन करऽ लगै छै की करबक नहि करबक। की कहलकै शंकरबा हमर पारा कोनो भैंस दिस जाइत रहै छै तऽ ठेका तोड़ै छै गरदामी तोड़ै छै। हँ हैया आन लिअ। एना कर। हँ एगो रस्सी के कोर हमरा गर्दन में बान्ह। हे भैंसियो झगड़ा तगड़ा केलक हो फंसी जटी लगेबो की? नहीं रो तब जतबा कहै छौ ततबा कर न। तऽ ई की पागल वाला काज काहे करै छ? तू बान्ह जितना कहै छौ ततना कर न। हम गला में डोरी लगा देबऽ? हाँ गला में डोरी लगाता है। एगो काज करे के छै देखिए हमरा ओते ठेका टूटे छै कि नहि टूटे छै। ला न बान्ह न। है महाराज गर्दन में डोरी बान्हल जाइ छै। ये भौजी देखियौ तऽ ई की कहै गर्दन में डोरी बान्हल नहि ल की कहल की? सबटा बताए छी रो कहै छौ बान्है लए गर्दन में उ के जाने गेलै। हे भौजी भैया की की कहल? की पता पूछियो ना ओकरे से पी की आयल की से। अरे तोरा कहै छौ बान्है लए उ की जाने गेलै ओकरा कहिया चुपचाप रहै लए। तू तारी तारी पीलक हौ? अरे किछो केलिए हमरा पहिले लगा गर्दन में ठेका लगा बान्ह। तोरी का तू तऽ साफ। हम बान्हि देलियौ। एहिमे बान्ह। एहिमे बान्हबौ? ओ एना तऽ माल जाल बकरी के बान्है छै हौ। नहि कहै छौ जेना बान्ह तेना बान्ह न रौ। डूब महाराज। बान्ह। घुमिया कऽ कहै छै बान्ह बान्ह। आइ हमहूँ ठेका तोड़ि कऽ देखियै आइ होइ छै कि नहि होइ छै। ये ला। हाँ। आब तू जो ओतऽ से। हेयो कुछो आँखि आर देखलियै की? अरे भाई आँखि नहि देखलियै हन। आब एना हम तऽ छगरी भेड़ बकरी के बान्है छी यौ। आब हम जे कहबो हाँ से तू करल करिहे। कोन चीज अहाँ कहबै? सुन तू ओतऽ जो आ ओने से आ तऽ एक बेर की कहलहुँ? हाँ ओतऽ जाउ दिल दिमाग के भुस्सा भरले छियै। आँय? पागल यार भए गेलियै की? हाँ हम पागल भए गेलियै हन। अहाँ जतबा कहै छी ततबा बात मानू। कथी जाउ जेबै अहाँ उधर? ओतऽ जाउ ने ओतऽ से आउ ने। नहि जेबै। अरे बहिन चो जाउ ने अहाँ। बहिन बहिन चोदना कर फसरी लागि जेतौ मरि जेबही। अरे आइ किछो हेतै अहाँ ओने जाउ। हम देखियौ नहि जेबै यौ। अहाँ जाउ ने एक बेर आउ ने। नहि जेबै। की करल चाहै छियै से यौ? अरे अहाँ जाउ ने ओतऽ से जा के एबै तब ने बतायब। अरे ई नहि खोलियौ अहाँ जाउ ने आउ ने। फसरी आर लागि जायत। अरे नहि कुछो लगतै। कोन चीज करल चाहै छियै? सुनू ने अहाँ एक बेर जाउ ने ओने से आउ ने। जाउ अहाँ ओतऽ से जाउ तऽ आउ तऽ। कथी लेना करै छियै यौ? हाँ? अरे सुनू हमरा एक आदमी कहलकै हन कि जे पारा जे छै ठेका तोड़ै छै तऽ पारा के जनमल बाल बच्चा होइ छै। हे भगवान पारा के जनमल बाल बच्चा होइ छै। तहिना आइ अहाँ ओने से आउ आइ हमहूँ ठेका तोड़ि कऽ अहाँके बच्चा पैदा करब। अच्छा कोई बात नहीं बच्चा के लिए तो कुछ भी कर सकते। हाँ तऽ ठीक छै अहाँ जाउ ओने से आउ तऽ जाउ। करियो पागल यार होय गेलै। जाउ ना। बच्चा लिए तो जो बोलेगा वो कर लेंगे। ओतऽ से घुरू। की कहै छियै यौ? हमरा तऽ कोनो मोन नहि करै छै केना ठेका टूटतै। एना करू ने। हाँ बोलू ने। अहाँ दोसर पोजमे आइयौ तऽ। बोलू ने। अहाँ कोनो दोसर एक्शनमे आइयौ ने। अरे केना के यौ? कहब। हाँ बताइयो ना। सुनू। मरल का नहीं तऽ। हाँ ठीक है ओहिना कए कऽ आउ ने। हाँ हाँ देखियौ ने एक बेर कए कऽ आउ ने। तोड़ि देबे करबै ठेका के। तोड़ि के देखियौ ने। एहि बेर तऽ पूरा हमरा कन्फर्म छियै। हम कन्फर्म छै जे एहि छौड़ा हेबेटा करतै हमरा। अच्छा तोड़ि कऽ करियौ ने। अहाँ ओने से आइयौ ने। नहि। सुनू। हाँ बताबू ने। पागला नहीं तऽ ने बोलू ने। अरे जाउ ने अहाँ एना कए कऽ आउ ने जेना कहलहुँ नहि। तेना कए कऽ आउ ने जाउ ने। केना कए कऽ देब यौ? अहाँ जेना कए कहलहुँ तेना कए कऽ आइयौ ने जाउ। पागल यार भए गेलियै की? नहि अहाँ जाउ ने हम जेना कहलहुँ तेना कए कऽ आउ ने अहाँ जाउ जेना कहलहुँ तेना भए कऽ आउ अहाँ। आइ बेटी ठेका तोड़ बेटा करबै ठेका तोड़बै तऽ जरूर छोड़ा हेतै। तोड़ियौ तऽ। अहाँ जाउ ने ओतऽ से जेना कहलहुँ तेना भए कऽ आउ ने। अयलहुँ तऽ की दबाइ करै छियै यौ? हम जेना कहलहुँ तेना भए कऽ आउ ने। तोड़ू तऽ अलियै तोड़ो तऽ ठेका तोड़ना है तोड़ो। हाँ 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 यौ गला में दबा जायत यौ। हे हे हमरा ई ठेका तोड़ै छै। तोड़ तोड़। आह ई ई ई हट ई हटाउ। बाप रे बाप, आब जे देखै छियै तऽ मोन कोई बात नहीं, नहीं टूटत अहाँ बुते। ठीक है, ले आबू, हम कनि आओर खोलि दै आइयौ छी। न। अरे ओ, ई रोकै छै बुझ, एकरा एकरा अथी करियौ न। ओह, ओहि छत टूट गया। ठीक है, हैं?